प्रणाम करै छी सब गोटेके आ जतेक मधुश्रावणी पूजनिहारि नवकनिया सब छी, नवविवाहिता, तिनका सब गोटेके बहुत बहुत शुभकामना। सबके सौभाग्य भाग्य बनल रहे एहि कामनाके संगमे एहि वीडियोमे आइ हम अहाँ सबके संगमे मधुश्रावणी पाबनिके ओरियानके संक्षिप्त जानकारी देबऽ जा रहल छी। मिथिलामे ई बड्ड महत्वपूर्ण पाबनि छै नवविवाहिता सबके लेल। विवाहके बाद ई मधुश्रावणी पूजै छथिन कनिया सब आ एके बेर पूजै छथिन, बरसाइत सब जकाँ ई सब साल नहि होइ छै, तेँ ई बड्ड महत्वपूर्ण पाबनि छै नवविवाहिता सबके लेल, मिथिलानीके लेल। आन ठाम ई हेबो नहि करै छै, मात्र मिथिलेटामे होइए। ई पाबनि सावन कृष्ण पक्ष पञ्चमीसँ प्रारम्भ भऽ कऽ साओन शुक्ल पक्ष तृतीया धरि होइए। तृतीयेके दिन टेमी पड़ै छै। तऽ यदि कनिआँ नैहरमे रहै छथिन तऽ सासुरसँ सभटा सामान अबै छनि, सभटा ओरियान, कनिआँके खेनाइयो वास्ते सभटा चीज अबै छै ओहिठामसँ। हालाँकि बेसीतर कनिआँ तऽ नैहरेमे ई पाबनि पूजै छथिन, कतहु कतहु सासुरोमे सेहो आब पूजऽ लागलखिन हँ समय सुविधा छुट्टी सबके हिसाबसँ। पबनैतिनके लेल जे भार एतनि तऽ से चतुर्थी तक आबि जेबाके चाही, किएकि पाबनिसँ एक दिन पहिने चौठेमे गौरी सेहो बनायल जाइ छै, फूल लोढ़ी होइ छै, तऽ कनिआँके लेल सासुरसँ 2टा नुआ सेहो एतै, एकटा फूल लोढ़ीके लेल आ एकटा पूजाके लेल। यदि लगमे सासुर छै तऽ गौरी बना कऽ एतै आ जँ दूर छै तऽ गौरी बनाबऽके सामग्री सब एतै। एतऽ नैहरोमे गौर बनायल जाइ छै आ सासुरोके गौर रहै छै, किएकि 3टा गौरीके पूजा होइ छै एहिमे। एकटा जे सब दिन गौर पूजै छथिन कनिआँ से, आ एकटा सासुरवला आ एकटा नैहरवला। पञ्चमीसँ एक दिन पहिने, अर्थात मधुश्रावणी पूजा प्रारम्भ हुअसँ एक दिन पहिने साउन चौठके साँझमे कनिआँ जे नुआ सासुरसँ आयल छनि ओ नुआ पहिर कऽ अगर तगर नीम दारिम मेहदी पात ओ सब चीज सखी सबके सङ्गमे बटगमनी गीत सब गाबि कऽ लोढ़ि लेथिन। तकरा बाद ओ डालीमे नचारी सब गाबि कऽ ओकरा सजा लेथिन। पबनैतिन एहि पाबनिमे झाड़ू ताड़ू ई सब नहि छुबै छथिन, तेँ कनिआँके माय अथवा कियो अभिभाविका जे छथिन घरके ओ जतऽ पूजा हेतनि, जाहि घरमे मधुश्रावणी पाबनि पुजेतनि ओहि घरके नीप कऽ नीक जकाँसँ आ सिन्दूर पिठारसँ चौखूट कऽ कऽ अरिपन बनेथिन। हम अरिपनके अलगसँ वीडियो देने छी, ओहिमे पूरा विस्तार रूपसँ हम बतेने छी केना केना अरिपन पड़ै छै, मुदा तखनो अहूमे हम कहि दै छी कि की सब बनायल जेतै अरिपनमे। ओहि चौखूट अरिपनमे जे बनतै से बनतै सूर्य, चन्द्रमा, कलश, पुरहर, पातिल, नवग्रह, पंचदेवता, 60, नागभाग, गौरी, कुसुमावती, पिङ्गला, लीली, चनाइ, 2टा मेनाके पात आ नैवेद्य लगाबऽके एकटा अरिपन पड़तै। एहि दिन अर्थात चतुर्थीके रातिमे गौरी सेहो बनायल जाइ छै। गौरी बनाबऽसँ पहिने गोसाउनिक गीत होइ छनि। तकर बाद हरदि, कुसुमक फूल, सिन्दूर, पान आ मेथीके सिलौट पर पीस कऽ शिवलिंगके आकारके प्रतिमा बना कऽ एकटा ढौरल नव माटिक सरबामे धऽ कऽ आ लाल रङ्गके नव कपड़ासँ झाँपि देल जाइ छनि। लोढ़ल जाही जूहीके पीसि कऽ 5टा पूरामे राखल जायत। 4टा पैघ पैघ मेनाक पात रहत। एहि मेनाके पात पर श्रीखण्ड, चानन, पिठार, सिन्दूर आ काजरसँ बिसहरा लिखल जाइ छै आ ई बिसहरा एक दिन पहिनहिए लिखाइ छै। बिसहरके गीत गाबि कऽ लिखल जाइ छै। तऽ एकटा मेनाके पात पर श्रीखण्ड चाननसँ 100 आ पिठारसँ एकटा बिसहरा बनायल जेतै। दोसर पर 100 पिठारसँ आ एकटा चाननसँ बिसहरा लिखल जेतनि आ ई दुनू पातके भिनसरमे पूजा कालमे उत्तर भागक जे मेना पातवला अरिपन राखल रहतै ताहिपर राखल जेतै, जाहिमे बेसी चाननवला ऊपर आ बेसी पिठारवला तरमे राखल जेतै। तेसर मेनाके पातपर सिन्दूरसँ 100 आ काजरसँ एकटा बिसहरा लिखल जेतनि। चारिम मेनाके पातपर काजरसँ 100 आ सिन्दूरसँ एकटा विषहरा बनायल जेतनि आ इहो दुनू पात भिनसरमे दक्षिण भागक मेना पातवला अरिपन पर राखल जायत, जाहिमे बेसी सिन्दूरवला ऊपर आ बेसी काजरवला तरमे राखल जायत। कुसुमावती, पिङ्गला, चनाइ आ लिलीक पूजा लेल 4टा केराक पातक पूरा रहत आ नैवेद्यक लेल बहुत तरहक वस्तु भऽ सकै छै, जेना अरबा चाउर, चूड़ा, चुड़लाई, चीनी, लाबा, आम, कटहर, केरा, अकुड़ी भिजायल आदि बहुत तरहक व्यवस्था रहतै। चनाइके लेल एकटा डालीमे अरबा चाउर, पाइ आ एकटा छाँछीमे दही रहत। बिन्नीक मोटरी लेल धनी, धान, दूभि, हरदि, सुपारी, बड़की इलायची, छोटकी इलायची, जाफर, लौंग, बड़की हरदि, छोटकी हरदि, बहेड़ा आ ई सबटा जे सामान रहतै से 15-15 टा रहतै आ एहि सबके एकटा केचुआमे बान्हि कऽ मोटरी बना लेल जेतै। राङल ढौरल पुरहर पातिल, कलश, पातिलमे जराबैके लेल दीप रहतै, बत्ती रहतै, एकटा पूजा कालमे जराबैके लेल नव दीप रहतै, धूप बत्ती, ई सब चीज तऽ पूजाके सामग्री रहबे करतै। पुरहर पातिल आ कलशके तरमे देबाक लेल धान रहऽके चाही, कियाकि कोनो अन्ने दऽ कऽ ओहिपर पुरहर पातिल राखल जाइ छै। काँच गायके दूध रहतै, विषहराके चढ़ाबैके लेल लाबा, कुसुमक फूल, पान, सुपारी, साँख, सहेली, गौरीके लेल लाल आ पियर फूलक माला रहतै, नीमक पात, नेमो, अमतौआ, दारिम, पखुआ, नेङ्गरा कुश, धामीक पात इत्यादि बहुत तरहक सामान आवश्यक रहै छै एहि पूजामे। कनियाँके लेल पूजा करै वास्ते लाल पियर साड़ी रहतनि आ लाले पियर नव लहठी। पञ्चमी दिनसँ पबनैतिनके पूजा प्रारम्भ भऽ जाइ छनि। ओ सब दिन प्रातःकाल गौरी पूजा कऽ कऽ आन देवी देवता सबके पूजा करथिन ओतऽ आ सब दिन आ फेर पूजा केलाके बादसँ ओ जे नव नुआ पहिरने रहथिन पूजा कालमे से बदलि लेथिन, ओकरा ऐँठ नहि करथिन, किएकि फेर अगिला दिन वएह नुआ पहिर कऽ हुनका पूजा करऽके रहतनि। आ ओ जे खेनाइ खेथिन से सासुरेके अन्न खेथिन आ नून तऽ आब दुइए दिन लोक बारै छै, पञ्चमी दिन आ तृतीया दिन। पहिने लोक सब दिन अनून खाइ छलैए, मुदा आब ओ सम्भव नहि छै, तऽ सेन्धा नमक दऽ कऽ ओ खेनाइ खेथिन आ सब दिन फूल लोढ़ी करथिन, सब दिन साँझ कोबर हेतै। पूजा केलाके बाद कथा सुनिकऽ आ सब दिन बिन्नी सेहो सुनथिन, बिन्नीके मोटरी लऽ कऽ। मधुश्रावणीके लेल विशेष ओरियान करऽ पड़ै छै। तृतीयासँ एक दिन पहिने फेरसँ सासुरसँ भार अबै छै। मधुश्रावणीके भार नामी छै अपना मिथिलामे। सब चीज अबै छै, विशेष कऽ कऽ कनिआँ लए तऽ कपड़ा अबिते छनि, विशेष नुआ कपड़ा, आ एकरा सङ्ग सङ्ग घर भरिके नुआ कपड़ा अबै छनि एहि दिन। आ सोहागिनके भोज होइ छै तऽ हुनको भोज वास्ते बहुत तरहक सामान सब अबै छै ओतऽसँ, खाजा, लड्डू, मिठाइ, जतेक जिनका जतेक भऽ सकै छनि। तऽ अपना मिथिलामे बहुत प्रसिद्ध छै मधुश्रावणीके भार। भारके सङ्ग सङ्गमे वर सेहो अबै छथिन। एहि मधुश्रावणीमे वरके फेरसँ परिछन होइ छनि। मधुश्रावणीमे सिन्दूरदान सेहो होइ छै। तृतीयासँ एक दिन पहिने फेर सभटा अरिपनके हटा कऽ आ फेरसँ अरिपन देल जाइ छै। कलशके छोड़ि कऽ सभ भगवानके विसर्जन भऽ जाइ छनि आ पञ्चमी दिन फेरसँ पूजा होइ छनि। नव अरिपन पड़ल रहै छै, टेमी देल जाइ छै तृतीयाके दिन आ सोहाग मथल जाइ छै। टेमीके लेल एकटा सरबा रहै छै आ 5टा टेमी घीमे भिजायल रहतै, 7टा अरताके पात रहै छै आ 7टा पान रहै छै आ टेमी देनिहारिके सेहो एकटा नव नुआ रहै छै। सोहाग मथैके लेल एकटा तामामे धान, धौनी आ पान रहै छै, जकरा 3टा काठीसँ मथल जाइ छै। आम, बेल आ नीम तीनूके काठीसँ सोहाग मथनिहार मथै छथिन आ सोहाग मथै कालमे ओ बजै नहि छथिन आ हुनको लेल एकटा नव नुआ रहतनि। मधुश्रावणी दिन पबनैतिन जे उसरगै छथिन तऽ ओहू सबके वास्ते विशेष ओरियान रहै छै एहिमे, जेनाकि 14 टा डाली, 14 टा पनपथिया, 14 टा छाँछीमे दही रहै छै, 14 टा लिली मौनी बासन रहै छै, जाहिमे बहुत तरहक सामान सबके अलावे सबटा सोहागक सामान सब ओहिमे राखल रहै छै, ऐना, कंघी, आ ओहिमे एकटा डोका सिन्दूर आ काजर लगा कऽ पीयर कपड़ासँ लपेट कऽ सेहो राखल रहै छै। आ एहि दिन पबनैती गौरीके जे नैवेद्य लगाबै छथिन तऽ ओहि नैवेद्यके लेल रहै छै चूड़ा, दही, लाबा, अँकुरी, आम, कटहर, केरा, लताम, जतेक भऽ सकै ओतेक तरहके मर मिठाइ, बहुत तरहक सामान सब से पबनैतिन एहि दिन उसरगै छथिन। ई छल नागपंचमी मधुश्रावणी पाबनिके ओरियानके संक्षिप्त जानकारी। कोनो तरहक त्रुटिके लेल क्षमा चाहब। फेरसँ जतेक पाबनि पूजनिहार पबनैतिन छी तिनका सब गोटेके बहुत बहुत शुभकामना। सबके सौभाग्य भाग्य बनल रहए तकर कामना करै छी। धन्यवाद।